Hello guys, welcome in math वाला मैथिली चैनल में। ई चैनल के मुख्य उद्देश्य की छै जे मैथ के आसान से आसान भाषा में एकटा आम विद्यार्थी के केना करके समझा पाबे, एकर बेसिक की छियै, एकर फंडामेंटल की छियै और कोन फंडामेंटल के तहत कोनो भी कैलकुलेशन के अहाँ चुटकी में कर सकै छी। किया चुटकी के बात करै छी? Because आइ दुनिया के हर एक स्टूडेंट शॉर्टकट खोजै छै और शॉर्टकट के लागि हमरा अहाँके कनि क्रिएटिव बनऽ पड़ै छै और क्रिएटिव के लागि कनि बेस्ट बेस्ट ट्रिक के आवश्यकता पड़ै छै और वही ट्रिक सम्बन्धी ए टू जेड एकदम रिसर्च ओरिएंटेड वीडियो कम समय में अहाँ समक्ष प्रस्तुत करै ला जा रहल छी। हम श्याम कुमार यादव एकटा विद्यार्थी के क्वालिटी केना बिल्डअप हेतै एहि पर मेन मिशन बोकि कऽ अहाँ सबके मदद के वास्ते ई वीडियो बनबै लए जा रहल छी। आइ एहिमे हम अहाँ एकटा नंबर के स्क्वायरिंग सिखबै, जाहिमे एक लसँ लए कऽ 100 नहि 1000 नहि जते भी डिजिट के नंबर हेतै ओकरा अहाँ एकदम आसान से की करि सकै छियै तऽ कैलकुलेशन करि सकै छियै विदाउट कैलकुलेटर और विदाउट कैलकुलेशन के जस्ट एकटा ट्रिक इस्तेमाल करि कऽ। तऽ सबसँ पहिले एकटा आसान रूपमे अहाँ ई बुझि लियौ, जाहि नंबरमे हमरा अहाँके 5 रहतै लास्टमे तऽ एकर स्क्वायर केना करि कऽ हम अहाँ चुटकीमे निकालि सकै छियै, एकर सीक्रेट एहि वीडियोमे अहाँ सब पूर्ण रूपसँ जानबै। तऽ सबसँ पहिले 5 के स्क्वायर यदि कोई भी आदमी हमरा अहाँ सब पूछि देतै तऽ डायरेक्ट तुरंत बोल देबै 25। यदि एहिठमा 15 के स्क्वायर यदि हमरा अहाँके कोई पूछि देतै तऽ हम अहाँ एकदम आरामसँ 2 2 5 बता देबै। और एहिठमा यदि 35 के स्क्वायर पूछतै तऽ एहिठमा हमरा अहाँके सोचै लए एकदम मजबूर हुअ पड़तै, because या तऽ कैलकुलेटर चाही या तऽ कैलकुलेशन चाही। लेकिन एकरा कोन ट्रिक इस्तेमाल करबै जाहिमे एकदम आसान वेमे एकरा हम अहाँ की करि सकै छियै, कैलकुलेट करि कऽ 10 सेकेंड के भीतर एकर रिजल्ट हम अहाँ निकालि सकै छियै। ताहिके लागि सिंपल एकटा ट्रिक हमरा अहाँके की छै जे जनम देखियौ एहिमे ऑलरेडी 2 डिजिट के नंबर छै, लास्टमे 5 छै, एकरा हम अहाँ इग्नोर करि दै छियै। ओहिसँ पहिलुका नंबर कते छै, 3 छै, तऽ 3 सँ 1 ज्यादा रहै छै ओहि नंबरके हम अहाँ कथी करै छियै, 4। तऽ 3 इंटू 4 करै छियै तऽ 3 4 जा कते भऽ जाइ छै, 12, और 5 के स्क्वायर कते होइ छै, 25। एक द कैलकुलेशन में करके देखू एकर रिजल्ट आबै छै कि नहि आबै छै। एकरा हम अहाँ एकटा सिंपल फार्मूला पर लऽ जाइ छियै, because हमरा अहाँके कोनो भी चीजके आसान बनबैके लागि फार्मूला एकदम बेहद जरूरी रहै छै। तऽ सबसँ पहिले हम एहि नंबरके की मानै छियै, ए मानै छियै, और एहि नंबरके की मानै छियै, बी मानै छियै। तऽ एकर फार्मूला हमरा अहाँके केना आबै छै, जेना कि ए प्लस 1 इंटू ए, और एहिमे हम बीचमे डॉट देबै और एतऽ हम की करलियै, बी स्क्वायर करबै। आब ए कहैके मतलब की भऽ जाइ छै, 5 जे छै ओकर साइडमे जे नंबर छै ओकरा हम अहाँ की करै छियै, ए मानै छियै। तऽ आब एतऽ 3 छै, 3 प्लस 1 करै छियै कते होइ छै, 4, और ए के वैल्यू कते छै, 3। तऽ एतऽ 4 इंटू 3 करै छियै तऽ एकर रिजल्ट कते आबै छै, 12। आ बी स्क्वायर के बात करै छियै तऽ बी के प्लेस में कते छै, 5, 5 के स्क्वायर कते होइ छै, 25। Is this the right answer. आब नेक्स्ट हम अहाँ देखै छियै, यदि हम अहाँ 55 के स्क्वायर करै छियै तऽ 5 के ग्रेटर नंबर की छै, 6। तऽ 5 6 जा कते होइ छै, 30, और 5 5 जा 25। Is this the right answer. एहिनो हम अहाँ यदि 95 के स्क्वायर करै छियै तऽ 9 से ग्रेटर की होइ छै, 10, 9 10 जा 95 के स्क्वायर करै छियै 25। इन this way जे नंबरमे लास्टमे 5 रहतै ओकरा 10 सेकेंड के भीतरमे एकदम आरामसँ विदाउट कैलकुलेटर विदाउट कैलकुलेशन के अहाँ चुटकीमे ई प्रॉब्लम के सॉल्व कर लेबै। और जब ई चीज सॉल्व करबै तऽ आदमीके लागतै यस मैथ के तऽ गुरु ई छियै, मैथ के तऽ बेस्ट ट्रिक एकर पास छै। और ई चीज सिखबैके लागि अहाँ सबके मैथ वाला मैथिली चैनल, जकरा हम अहाँ मैथ वाला मैथिली एपेस्टॉपिक दै छियै और ओहिठमा MWM खींचै छै तऽ आरामसँ चलि आबै छै। वीडियोके शुरूसँ अन्त तक देखब, एकर जे एकटा ट्रिक छै, जे एकटा आइडिया छै, जे एकटा फार्मूला छै, अपन लाइफमे इम्प्लीमेंट करब और अपन स्टडीके स्मार्ट बनेबै। मैथ सिखनाइ नहि छै कोनो परेशान, यदि अहाँके पास ट्रिक छै तऽ ई बनि जाइ छै पूरा के पूरा आसान। तऽ पूरा आसान बनबैके लागि हमरा अहाँके एकटा सही मेंटर, सही टीचरके पास जेनाइ एकदम जरूरी रहै छै। और ओहिके लागि हमरा अहाँके खुदे सेल्फ डेवलपमेंट, सेल्फ लर्निंग पर पूरा फोकस करऽ पड़तै। Because हर एक गार्जियनके एकेटा विश रहै छै, हमर जे चाइल्ड छै उ स्मार्ट बनो, उ व्यक्ति एकटा उद्यमशील बनो, उ व्यक्ति एकटा टैलेंट बनो और ओकर सपना पूरा करैके अहाँके अधिकार छै। ई अधिकारके अहाँ जे छै एहि अधिकारसँ बैक नहि जा सकै छै, because mummy पापाके देनके कारण आइ जे छियै से अहाँ छियै और ओकर सपना पूरा करबैके प्रथम जिम्मेवारी अहाँके छियै। और अहाँ अपन लाइफ प्रति सीरियस हेबै तऽ मैथ वाला मैथिली चैनलके एकदम ज़्यादा सब्सक्राइब करबै, कमेंट करबै, शेयर करबै। जते आदमी मैथमे इंटरेस्टेड हेतै और मैथिली भाषासँ प्यार करैत रहतै, मैथिली भाषा प्रति लगाव रहतै, उ व्यक्ति एहि चैनलसँ कनेक्ट हेतै और अहाँ सबके कोनो भी मैथमेटिकल प्रॉब्लम रहतै ओकरा एकदम चुटकीमे बेस्ट ट्रिक लगाकऽ केना करिकऽ समाधान करबै। ई चीज ओनली वन एकेटा चैनल पर अहाँके मिलत, जकर नाम छै मैथ वाला मैथिली। और लास्टमे हम श्याम यादव अहाँ समक्ष विदा लेल चाहबै और एहिनो चैनल पर जुड़ल रहू और चैनलके मैथसँ इंटरेस्ट राखैवला जते भी स्टूडेंट छै सब लए एकदम तीव्र गतिमे फैलाबैत रहू। और वीडियोके शुरूसँ अंत तक देखै छियै, अच्छा अच्छा कमेंट करै छियै, वीडियोके एते ज़्यादा शेयर करै छियै, एहिके लागि विनम्रतापूर्वक बहुत बहुत धन्यवाद।